जय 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 बहु देवी, जय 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 बहु देवी, अहिना नौकरी कऽ कऽ हमरा रुपया दही। जल्दी आउ, जल्दी आउ, लेट भऽ रहल अछि। बाप रे बाप। हाँ। रुकू, ई लाउ, ई लाउ ने, हम जा। एहि पर बैसू ने। एहि पर किया बैठबै? किया बिना जे छै से हम देखबै छी ने, रुकू ने। बुझक हमरा लेट भेल जाइ छै, कहै छै हम देखबै छी। कथी देखबै छी? की लाबऽ गेलियै? देखियौ, बिना आरती केने जे छै, हँ, अहाँके स्कूल केना जाय देब? कहीं ककरो नजर लागि जायत अहाँके तऽ। जय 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 बहु देवी, जय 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 बहु देवी, अहिना नौकरी कऽ कऽ हमरा रुपया दही, जय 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 बहु देवी। भऽ गेलै? हाँ। हमरा किया गोर लागै छै? देखियौ, कामासुत पूत के लोग गोर लागै छै, आँय? अहाँ हमर कामासुत कनिया छियै तऽ अहाँके गोर नहि लागबै? अहाँ लक्ष्मी भेलियै हमर। रुपैआ कमा कमा कऽ जे अनै छै घरमे तऽ लक्ष्मी अनै छै ने। हाँ। तऽ एकदमसँ लक्ष्मीके रूप भेलियै। एक बेर आओर गोर लागत। जे हम गोर लागब आब अहाँ? नहि नहि नहि, अहाँ हमरा गोर नहि लागब, अहाँ गोर नहि लागब। लागे के पति के गोर तऽ पत्निये के गोर लागै छै। भऽ गेलै ने? हाँ, कहलहुँ। हाँ। नीकसँ पढ़ेबै, नीकसँ पढ़ेबै ने? हाँ। तऽ अखन छोटका मास्टर छी ओहिमे, हँ, आ ओकरा बाद हेड मास्टर भऽ जेबै। एहि लए टेंशन नहि लिअ ने। हँ, जो हमर तऽ भाग्य खुलि गेल, बुझलियै ने? हम तऽ सोचने नहि छलियै आ कि हमर बियाहो हैत, आ बियाहो जे भेलै तऽ अहाँसँ भेलै, आ अहाँ मास्टर छलियै आ हमरा कोनो बात केना नहि पर छै। आँय? कोइ बात नहि छै, आँ, बियाह भऽ गेलै, भऽ गेलै। सुनू ने। हाँ। हम आयब अहाँके ओहिठामसँ लऽ कऽ सीधे चलि आयब, आ ककरो संगे कोनो गप सप नहि करऽके छै। हम बुझलियै? कतहु नहि रुकै छी, कतहु नहि गप करै छी, ठीक ने? हमरा लेट होइया, चलू ने। नहि, सुनू ने, बता दै छी ने, गाम घरके लोक सब आब देखबै धीरे धीरे जरतै, बुझलियै? हँ। तऽ जरतै तऽ हम जरा देबै, आओर कथी छै? अरे बाप रे बाप। अच्छा, एकटा करू। की? एहि पर एबै आ कि कोरामे एबै? ओहि पर नहि जायब हम। कोरामे किया लऽ जाइ छियै? ओह, नहि बुझै छियै, अहाँके प्यार जे दुखा जायत। हाँ। हैं, तऽ पढ़बऽमे मोन लागत? हैं, पढ़ब घर पर एबै तऽ जाइत देबै ने? नहि, केना जाइत देब? हैं, आन दिन नहि जाइत दै छलहुँ हँ। हाँ। आइयो जाइत देब, खाली अहाँ रुपैआ कमा कमा कऽ आनू ने। आ हम तऽ पहिने कहलहुँ जे हमरा तऽ एकदम भाग्य हमर खुलि गेल जे अहाँ संग कनिया हमरा भेटल। ठीक छै, ठीक छै, चलू चलू, लेट भऽ जेतै बहुत। रे बा, केहन जुग जमाना चलि एलै, आँय? कनिको लाज शरम चल। नहि होइए बूढ़ पुरान के। नीक हँ जकाँ काका। पढ़ा। हे, इधर सुना सुना सुना, तोरे घर जाइ छलिया, तोरे घर जाइ छलिया। आइ हो, कनिको तोरा लाज शरम नहि होइ है? एकटा बहू केलहा तऽ टिंगा बिदर के फुलबरिया चलि गेला, आँय? आ तब दोसर में ई बौनी बहू केलहा, ओहो मास्टरनी, सरकारी नौकरी वाली। कनिको लाज शरम नहि है? बच्चा नहि तऽ गोदी में लऽ के जाइ छै, कतऽ लऽ के जाइ छै? रे, तऽ तोरा करेज किया फटै छौ? करेज किया नहि, नहि तोरा फटै? किया करेज फटै गाँव छौ? समाज में जे तू गंदगी फैला रहल छै ना, बच्चा के गोदी में उठा के जेना बुझाय लऽ के जाइ तोरा छै तू, मुँहमे लखवा आँय? मारि देलकौ जे ओहन भाषा बोलै छी? किया गे, हमरा तोरे मुँह में लखवा मारि नहीं, देतौ? नहीं, ए। तोरे मुँह में लखवा मारि देतौ, मारि देने हो खसुआ कोनो। परी फुटा। आँय? ई बच्चा के गोदी में उठा के भागे जेतै, सब अपना अपना बहू के काख में धऽ लेतै आ बच्चा के लऽ जेतै नौकरी कराबै लए। रे, ई बच्चा नहि छै। लऽ जा। एकरा बुढ़िया छै, हम बुझै छियै। हाँ। सब बुझै तऽ छै। नहि नहि, बहु मरि गेलै तऽ बियाह नहि करितहुँ? बियाह करे ला केने मना करै छी? आँय? एना जे तू एकरा गोदी में उठा के लऽ जाइ छह, हाँ। ऊपर से एकरा नौकरी कराबै छह, हाँ। गांव घर के मौगी सब की कहते? हमरो बहू सब कहते कि हमरा नौकरी करा दिया, बाप हमरा रे। गोदी में उठा के लऽ चलू। रे। एते माथा पर नहीं चढ़ा मौगी के। रे मंगला। हम्म। हम बुझै माथा छियौ। चढ़ि गेलौ। हम बुझै छियौ, ऊपर से नीचा तक तोरा फटै छौ, बुझली ना? ऊपर से नीचा तक हमरा मौगी के देख कऽ फटै छौ। हाँ, हाँ। बुझली? हाँ। जा दे, जा दे। एकटा क हाँ। बी ए केने छ ना? हाँ। कहाँ नौकरी भागलो? अरे- आ पढ़लाहा नौकरी वाली अथी की कहै छै, पढ़ल लिखल कनियो केने छै। हाँ। हैं? हमर भाग्य देखी भुतिए छै आँय लेकिन नौकरी करै छै कते ओ रुपैआ उठबै छै बुझै छी 40,000 रुपैआ ओ सरकारी मास्टर छै हाँ। हाँ कोनो प्राइवेट वाला मास्टर नहि छै तऽ की भऽ गेलै कथी भऽ गेलै ओहिसँ की भऽ गेलै आँय? ई सब धंधा छोड़ा बहू के जे जाइ छै ए। मौगी नहि तऽ लऽ के जाइ छै आ मौगी नहि तऽ लऽ के आबै छै हँ तऽ जतऽ मौगी के कहलकै गुलाम जे। नहि बना आही। बूढ़ छै इज्जत प्रतिष्ठा वाला छै इज्जत प्रतिष्ठा गाँव घर में बना के तोरा हे झलक भाई केना मत हमरा सबके बहू ने शौख लागल होतौ जे हमरो ये, बहिन तऽ कमा बच्चा के के गोदी में। हम कहने छलहुँ ने जखने निकलबै गाम के कुत्ता सब जे छै हाँ, अहिना हाँ, भुकतै। तू ही कुत्ता छा बहु अहिना बिलाइ हो। भुकतै। तू बुढ़वा कुत्ता छा भुटिया कुत्ता हे, हाथी चला बजाला कुत्ता भुटिया भुका कुत्ती झगड़ा कुत्ता हो तू कुत्ता कहलकै जे खानदान के कुत्ता कुत्ती सब छै अखन देखिए जानवर सब अखन बात झोपड़ी करै छै ने हमरा अखन कहै झोपड़ी नहि। छै ने हाँ। आ देखिए 6 महीना साल भर में ओहिठाम पक्का के घर बना लेबै। ए पक्का के हाँ, घर आ ये लेकिन इज्जत कहाँ से ये पक्का के घर ए, इज्जत कहाँ से रुपैया- सब तऽ भरुए कहैया सब तऽ नहि। दोगले कहै हाँ, कहबे कहैया कहबे कर। आया दोगली कहबे कुटनी कर। भऽ गेलै ई दोगली एगो दोगला हाँ, कहबे कर। जा मजा मार रुपैया हमरा लग रहतै ने। दोगला है दोगली है कुटनी है पूरा खानदान दोगली भुटवा भुटिया है एक तऽ अपने भुटिया है आ बच्चा से तेते टाटा भुटिया बौनी सब होते ओहि बिल में घुसते ओहि बिल में घुसते ओनी घुसल उछाल के तो ओनी घुसल घुसते, हमर जेना घुसते। कुत्ता के बच्चा ने पीला पीली जन्म लै है हाँ, भी- तेनाहिते जन्म आ लेतै बिल में घुसि जेतै कोदारि लऽ कऽ कोड़ि कऽ निकालि लेबै सही बात सही बात जा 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 एहन दुनिया अनरित हम नहि देखने रही ई घंटी एकटा बूढ़मे बहू क्या लेलकै हा की भेलै का बाप रे बाप एना आबऽ कहै छ कनिया कोइ छेबो केलै लोगो सुनतै कथी सब रहै छै वही फुसि रैटीमे कथी भेलै बाप रे एकटा बूढ़मे एतना टाके बहू क्या लेने छै 1.5 फीटके मौगी आ तकरा सब दिन कोरा के लए लै छै हेन्ना के पजियाटि के आ लाठी लए लै छै आ चलि जाइ छै ओ पीस देलक एकरे टा बहुत सर्विस करै छै दैया के दैया ये काकी ये सौंसे गांव के लोक ओकरा तऽ- दूर दूर करै छै आ के जाने गेलियै बुढ़वा के एगो बहु नहि मरलै बहु कऽ कऽ आ एहे तऽ खेलौना बना लेलकै ओकरा तऽ बुझाइ छै कि जे बहु नहि छै जेनाकि धिया पुता बच्चा हँ एकटा बात कह कनिया यदि जे काल्हि हमरे बेटा देखै काल्हि हमरे पोता देखै गाम घरमे आ ओना जे कोराके लए कऽ जेतै सब कोइ गामके रूल व्यवहार बिगड़ल है कि नहि बिगड़ल है? बिगड़बे कैलै हँ? कि लोग हंसते हो करा देतै कि नहि अखन तऽ काकी एहन जुग जमाना चलि एलै ने जे लोक के नकल करैत रहै छै हरदम लोक। ओतनी ने कनिया कोरामे जे लए कऽ जाइत रहै छै छौड़ा सब सिट्टी मारैत रहै छै आँय कनखी मारैत रहै छै छौड़ा सब हे हे एना एना करै छै शरम छै कोटी घंटी बुढ़बा के आ लाज ये शरम बुढ़वा छै बूढ़ भऽ कऽ आ लाज शरम उठा कऽ पी गेलै बानी पकड़ि लेतै गाम घरमे सब ने कतौ घंटी कोरा के ने बहू के जाइ छै हमहूँ लेबै लेबे करतै की आँय? आ केकरो बहु नौकरी करतै तऽ बुझतै कि हमरो बहु कमाइ ओकरा बहू के टांग नहि छै टांग एतनी टा रहै एते टा कए लेती आ एतनी गो कैलकै तऽ कोई बात नहि हाथ पकड़ एतनी कऽ टा के भुटिया मौगी तकरा कोरा के लए के जाइ छै ऑफिस पहुँचाबै छै अखनी जे देखतै हमरा आरके पोता गाम घरमे बेटा वएह व्यवहार करतै कि नहि करतै करबे करतै। गाम के रूल बिगड़ि रहल छै व्यवहार खत्म कए रहल छै लाज हमे- होइए हमरा आरके तऽ हमे आर तऽ नहि छियै कहै वाली काकी ई तऽ छथिन कहै वाली तऽ किया नहि भेटै छनि तऽ कहै छथिन हमे कहबे करबै एहन का लाज लगेबै एहन का लाज लगेबै जे लगेबे करबै तऽ- हमरा नहि सोहाइए ई बात सब ठीक छै जाति नहि तऽ जाइ छै हमरो काम छै जाइ छलियै हमहूँ कनि ओना माथा जाइ छियै देखबै आ की देखबै जेना छल घंटिएके बात हँ अखन ओकरे बहु के ओहि भुटिया के आ घंटिए के गप चलै छै आइ लोक काल्हि आर तऽ एते तक कहै छै जे रुपैआ जे कमाइ छै ताहि खातिर हँ चाहै छै कतौ के ओकरे टा बहु सर्विस करै छै आओर गाममे लोकके मास्टर बहु आ पुतोह छियै। हँ ओ ऑफिस जाइ छै छोट मोट एकटा नौकरी छै कर के लए लै कहै छै छै मास्टर छियै सएह हँ अलुआ के ये मास्टर काकी। मास्टर ये ओकरे ने मौगी के नहि पूजा होइ छै ओकरा रुपैआ के पूजा आ होइ छै ओतनी नहि कहा ने घरमे अगरबत्ती देखबै छै भगवती आ सरस्वती लक्ष्मी वएह छै आँय? कहै छै तू हमर लक्ष्मी छी सरस्वती छी भगवती छी बाप गे रे बाप रे बाप, बाप कनि ये कोन युग चलि एलै अनचित ये? वाला गप छै आँय ये भगवान के छोड़ कऽ लोक आ बहू के पूजा करतै ये ओकरा घरमे देव धर्म नहि हेतै धुर जाओ बज्जर गिरा जाओ काकी, बूढ़ भए जाइ गेलै आ नाक लगले जाइ छै छी हमरो कनि काम। जाइ छियै हमहूँ सबके करेज फटै बाप छै रे बाप करेज फटै ये छै बहु घंटी हमर बाबा कमाइ छै ये। बाप रे बाप आइ काल्हि देखै छी बड़ा फिट गोर लगै छियह। खौ निके रहे हँ हँ कहलहुँ आइ काल्हि बड़ फिट फाट देखै छी की बात बड़ खुशीमे छी अरे फिट फाट नहि रहबै पहिले वाला जमाना छै हैं? ए। आब हमर तकदीर बदलि गेलै भौजी तकदीर बदलि गेलै ए आब चचरी पर जायब ने मरब तऽ आब बदलि गेल अरे चचरी पर जे छै से कखनो लोग चलि हम जाइ बुझै छै। हँ, जते दिन के औरदा छै ने तते दिन लोग लैते छै। हँ, आ कथी लए नहि पेन्ही? भगवान कोनो चीजके कमी देने अइ? आब तऽ कमासुत जे छै से बहु भेट गेल। एना सुनू ने। हँ। आब जमाना एलै धिया पुताके, बेटा पुतोहके, पोता पोतीके, नाति नातिनके, छर नाति नातिन भए गेल। कनि लाइनसँ चलू। तऽ हम बेलाइनसँ चलै छी। खूब बेलाइनसँ चलै छियै अहाँ। नहि नहि, कथी लए अहाँ सबके करेज अहाँ फटैया? रस्ता छोड़ि कऽ कुरस्ता चलै छियै। हमरा हँ, कहै छियै नहि, अहाँ। बहु मरि गेल, ए, बहु मरि दोसर बियाह केलहुँ। तकर बहु नहि मरै छै, बूढ़ होइ छै तऽ। आ तहूमे हम बूढ़ मास्टर छी, हम नहि नहि, मरबै। नहि, मास्टरनी हमर बहु ए, सबके शिक्षा दै छै, ज्ञान दै छै। हमरो देलकै जे नीक कपड़ा पेन्हू। हँ, रुपैआके आब दिक्कते नहि अइ, तऽ तोरा कथी लए आखरै छह? एकटा बात कहू तऽ, ओ कोरामे जे लए लै छियै एतना टा भुटिया मौगी कए लेने छियै? हँ। आ जाइत रहै छियै ओ इसकुलमे, कतऽ मास्टरनी करैया मास्टरी? हँ। ओ तऽ फस्टरी करैया। है, कथी? कोरा के है? लए लै छै। ककरो देखलियै बहुके कोरा के लए कऽ जाइत? हँ? है तऽ तोरा कोरामे लऽ लिअ, तोरा हट, कोरामे लऽ एहन लिअ। बात हमरा किया कोरामे ए, लेबै? बहु हमर छै तऽ के हम अपना बहुके लै छियै, तऽ तोरा सबके करेज किया हमरा फटै आरके छौ? घरवाला नहि रहै, कोरामे के लए लै छियै, सौंसे गाम लोकके देखबै लए जाइ छियै। हम तऽ बहुके कोराके लए छियै, अगरबत्ती देखबै छियै। अगरबत्ती। कहियो मायके देखेने हेबै अगरबत्ती मायके? हाँ तऽ किया नहि देखेबै? किया नहि मायके देखेबै? देखेने रहियै देखै कहियो लए अगरबत्ती? देखै लए मायके देखेतै तऽ हम नहि देखतू? नहि नहि, कहलकै बात छै जे जा। गाममे एकोटा मर्दबो मास्टर नहि छै, आ हमर कनिया जे छै भूते छै। आँय, तोरे ओकरा टा नौकरी बहू मास्टरी मे नौकरी, भेलै। बाप रे, और के बो पुतो बेटी नौकरी करै छै? नौकरी अहीं करै। टा के उ डेढ़ फिट्टी। अरे कोरा में की? कोरा में ए, कमा के जाइत देखिए, रहै छै। कन्हा पर उठा के लऽ जेबै, जकरा करे जे फटतै से फटैत रहत। एने सुनू तऽ, हाँ। कनि अपनो मन में सोचू, नीक लागैया? किया नहि नीक नीक लागल? लागैया? किया नहि नीक लागल? अपन बहू के कोरा में उठबै छी। बहू के कोरा में बहू हमर तऽ कोरा में के दोसर के बहू के उठेबै? आँय, दोसर के बहू के नहि उठेबै, दोसरे बहू के। हाँ, दोसरे। कोइ ने नीक कहैया, जते लोग देखैया। हाँ। अलग से लोग, अरे ए। बहू के कोरा में हाँ, लए तऽ के जरत है ना, हम तऽ आओर जरबै छी। एकटा बात और कहै छी, सुनि लिअ ध्यानसँ। अहाँ जे लए कऽ जाइ छियै, आ काल्हि जे ई धिया पुता ये देखते लोकके बेटा पोता नाति नातिन, तऽ ओहिना कोरा के लए कऽ और जेतै। चिकन बात छै ए, ने? चिकन भेलै। आब सब मास्टर भऽ जेतै ने? हैं। हैं? आ गाम के व्यवहार आ रूल खराब केलिए ने, चलन व्यवहार रूल खराब करै छै। खराब किछु नहि। खराब। हमर एक नंबर के ई। हमर कनिया जे नौकरी करै छै, 40,000 रुपए तक्कर लहर छै। ए, ओही पर कोरा मे तक्कर करै छै। लहर छै। बहू के टांग हाथ नहि छै। अहिना लहरैत लहरैत जे जड़ि के मरि पैदल जाउ। जेतौ। कालके नहि कमेतै। अच्छा। हैं? कहाँ के लीर पढ़ल तऽ छै पति पुतहु, नहि तऽ। पढ़ल तऽ छै, जान ने, नौकरी सौंसे करा दिअ। सौंसे हैं? गाम ज्ञान है गेल ये, फैल गेल ये। ज्ञान। कोइ ने नीक कहैया। जमाना चलि एलै से नहि जाने। आँय, पूरे गाँवमे हल्ला भऽ रहलै, गुदुर फुसुर गुदुर फुसुर। यौ। हँ। केकरा बारेमे बजै छी? दूर घंटी बुढ़वा नहि है तकरा बारेमे कहै छी। दैया के दैया, यौ जेने जाइ छै तेने ओकरे बारेमे सुनै छै। कहाँ दिन चिलका नहि तऽ बहूके डाँड़ पर धऽ लै छै दूर। आ स्कूल के पहुँचबै लए जाइ छै। हँ, एतबे ने, घर के काज सबटा काम काज करै छै, आ उ बहू के, भुटिया बहू के धूप अगरबत्ती देखाबै छै, भगवान के तरह बाप रे पूजा बाप। करै छै। यौ, कोन जुग जमाना चलि एलै यौ? ई बुढ़बा मनसा तऽ सौंसे गाँव के रूल बिगाड़ै छै। बिगाड़ि देलकै कि बिगाड़ै छै? हमर बहू जिद करै छै, कहै छै रे बड़े खसुआ, हमरो लऽ चल, काख पर बैठा के, गोदी में उठा के जा। चल नौकरी कराबै लए। हाय, बतैयौ। ओ तऽ मौगी तऽ बच्चा जकाँ लागै छै, एक रत्ती गो भुटिया तहन ओकरा बैठा लै छै, पर अहाँके मौगी तऽ लमगर पर करिया तऽ आ केना से कहै छै जे बुझियौ केना जिद उठबी करै है तू? तऽ गाँव घरमे इहे ने होइ छै, नीक करै छै तऽ कोइ नहि देखै छै आ नहि कोइ सीखै छै, आ खराब करै छै तऽ सब कोइ सीख लै छै आ सब कोइ देखै छै। सही बात कहै छियै बौआ यौ, खराबके असर तुरते पड़ै छै आ नीकके असर नहि पड़ै छै। लेकिन एगो बात कहूँ, एहि गाँवमे ने किछु ने किछु आब कयल जैतै। सही बात कहै छी, जब तक नहि करबै ने तब तक ई सुधरतै नहि। हँ। ई बुढ़बा बुढ़ारीमे घिउढारी कऽ के लऽ एलै ने, भुटिया बंठी मौगी से बियाह कऽ लेलकन, ऊपर से पूरा गाँवमे अथी केने छै। आइयो आइ मौगीके सिया नहि मिललै जे एक तऽ नौकरी छै आ दोसर देखियौ जोहन जहन मौगी छै, से ओ बुढ़बा मुनसा से बियाह कऽ लेलकै। दूर, बंठी के के पूछतै? को तऽ बुढ़बो सिया भऽ गेलै, उहे बड़ा बात है। हमरो तऽ ओकरा उएह कहाँ से बुझाइए। होय वाला? ओकरा के पूछतै? हमरो अंगुरी बंगुरी उएह से? बुझाइए, नहि तऽ नौकरी कतऽसँ ओकरा होइत अथी धोरो बियाह कतऽ से होइत? हँ, जेना नौकरी रहै तेना तऽ छोरा सब लेल ओ मारि बुझियौ कि अथी पर बियाह केलकै हन, बुझलै कि पैसा इहो से, हँ इहो से, आ बुढ़बा पैसा पर केलकै हन। हँ, हँ, आ उ बौनी जे अथी पर केलकै जे केनाहितो हमरा सिया के सुख भऽ जाय। सुनू ने, नहि हेतै नहि तऽ टोलामे बैठार कऽ कऽ गाँवमे बैठार कऽ कऽ आ बुढ़बाके बोलायल जेतै। हँ। आ बोला कऽ समझायल जेतै जे ताकि तू आइ काल्हिके आइके बाद एहन काम नहि करो, नौकरी छै तऽ गाड़ी कऽ दहो, पैसा छौ तोरा तऽ चारि चक्का कऽ दहो। हँ। की आ इज्जत से अपन जैतऽ अयतऽ बहु। आ नहि तऽ नौकरी छोड़ा दियौ। छोड़ा दियौ। दूटा में से डाँड़ एकटा। पर लऽ कऽ जे तू जाइ छ, कहानी सुनै छियै कि जे छौड़ा सब पिहकारी मारैत रहै छै। ए खूब मजाक उड़ाबैत रहैए, रास्ता चलैत रहै तऽ खूब टिकारी मारते मजाक उड़बैत रहै छै। बुझियौ, खूब आ से करैत बुढ़वा रहै छै। मनसा के लाज नहि होइ छै? बाप रे बाप, केना बौआ ई रहतै लोक गाँवमे से नहि जानि। जब बूढ़े पुरान एना करतै तऽ छौड़ा सब की करतै? तऽ आँय, छोड़ू का, दोसर के टेंशन नहीं लिया। खाली मिरतै ना तऽ 10 गो आदमी के कहि के बैसा के तब ओकरा अंगना में जाके ओकरा थूक देबै। अहाँ आर तऽ मरद मनुष्य छियै। दू हम चारि गो सब नहीं छौड़ा- जाइ छी, गारि पढ़ै ओकरो बुटिया मौगी जे से गारि पढ़ै, एहन एहन के बात कहैत रहै, हमरा अंगना घर किया आबै छी? अंगना की लए जेबै? छौड़ा मानेर में 10 गो में विचार करू। हँ। की बुझलियै? तब बुढ़वा मनसा के घीच कऽ चिकन से सरिया दियौ जे एना सही एना बात। जे एना एना चलि चलबी, नहि सुधरबी तब देखा दै छी। सही पहिले बात। समझा दे। ठीक छै, हम जाइ छी, भरती तऽ समझा दियौ। अभी तक बुढ़वा नहि एला। हम आशा पेरा तक तक एते दूर चलि एली, आ हमरा पैर खुद के दुखा गेल। देख की कऽ रहल छै, नहि रहल छै। बाप रे बाप, आइ पैदले स्कूल से जाइ छै, आइ घंटी कोरा के लए के नहि गेलै घंटी बौआ? तऽ अहाँके कैला देह जरि गेल? हमरा कैला देह जरल? हम तऽ कहलियै जाइ छियै ओकर स्कूल से आब मतलब निकलै के कि टाइम हाँ। भेलै, जाइ छियै देखबै आइ केना के कोरा के लए के जाइ छै। लोग तऽ इजाड़ में छै, आब बहरेतै देखबै सिट्टी मारबै। ओनाहिते इंतजार में रहतौ। हो, ओनाहिते करा सिटी देबै। मारतै। हाँ, कैला ने किया हम पैदले नहि जाय वाला छी? ए, शरम नहि होइ छै? कथी के? तोरा घर ने वाला के शरम होइ कोरा छै। में जाइ छै। तोरा ने शरम होइ छै, तोरा आँय? पर शरम होइ के कल चाही। तोरे बेटा हेतै, हाँ। तोर पोता हेतै, ओहो देखतौ, कहतौ कि तू लेने रहै ने कोरा के, हमहूँ कोरा के लए के तऽ जाइ लेतै छी। ने, कैला ने लेतै? तो से के कह कोरा में लऽ के घूम। फेर हमरा सागे ना नहि ले। तो से के कह कोरा में लऽ के घूम। किया जेतै हमर घर वाला कोरा के लए के? हमरा टांग हाथ भगवान नहि देने छै? तऽ हम तऽ आँय? कमाइ छियै ने। हमरा शरम नहि छै? हमरा विचार नहि छै? ताहि दुआरे कोरा के लऽ के जाइ छै। तू कथी करै छै? तोरा कोरा के लए के आइ देखी पैदले जाइ छी। हाँ तऽ की पैदले जायब ने, आबिते हेतै, कोनो भारी बात नहि भऽ गेलै पैदले गेलियै तऽ। भारी बात नहि छै, एक दिन कोरामे हाँ, आ एक दिन पैदले की? देखबै छी लोकके, गाम घरमे लोकके हाँ, तऽ देखबै देखेबै छी। ना, देखेबै ना। तोरे टा चीचा बगत छौ। किया ने देखेबै? हैं? किया ने देखेबै? कमाइ तू छी। किया ने कहै छी घर वाला के हम घरमे बैठ के पैदले नहि। जेबै, मुँह झाँपि के पैदले अयबै, हमरा हमर- कोराक मे नहि लए के जाउ, हमर लोग घरवला के- हँसैया। हमर घर वाला के मोर कोरे के लऽ के जा, कन्हे पर लऽ के जा, ओइसे तोरा कन्हे पर लए के जा, कोरे के। कहै वाला के हमरा आरके महिला नहि छै, तोहीं टा महिला छी, तोहीं टा सर्विस करै छी, स्कूल जाइ छी, मास्टरनी छी। घरेमे खाइ छै, एते गाममे लोक आ घरेमे रहै नहि छै ताहि पुतोह दुआरे। या बेटी लोक नौकरी नहि करै छै, इएह टा नौकरी करै छै, पैसा कमबै छै। चुपचाप चलि जा। हट। चुपचाप चलि जा। कतऽ चलि जेबै? इज्जत हौ ओते तऽ। हम तऽ कहलियै भेटतै तऽ ओकरा की की ने कहबै हम। हमरा तऽ एते इज्जत है जे 40,000 के महीना कमाइ छै, घरमे घर वाला लऽ के जाइ छै, अबै छै। पैसे टा तोरा सबके कमेला से शरम नहि नहि होइ लागै छै, छै जे कनि बजै छै? नामो इज्जत लए मरै छै लोक। हाँ तऽ नामे होइ छै, खूब नाम होइ तऽ छै। एकदम बिकै छौ दौरी नाम मे किया लए नहि हेतै? कऽ सोचै छियै बिकै ने, छौ। नाम होइ छै एहि दुआरे जे छै छोट फुटी के देखिए नौकरी कऽ रहल छै। भरि गाम आ पैसा के भगवान गनकी कथी के? फैल गेलो, ये घंटी बहु के कोरा के लए के स्कूल पहुँचाबै छै। ठेसगर केहन यऽ निर्लज कहाँ के। नहि तऽ हमरा हमर अङ्गनामे रहती तऽ हम एको छापड़मे मन ठीक कए दैतियौ, कनपट्टामे चमेटा दैतियौ। कनियाके आबऽके टाइम भऽ गेलैए। हँ, जल्दी जल्दी सब कऽ लै छियै। हँ, आ चलि जाइ छियै ओकरा आनै लए। हँ, छुट्टी भऽ गेल हेतै। काका। बर्तनो माजऽके छै, कपड़ो सब साफ करऽके छै। हँ हँ। कनिया किया नहि कपड़ा साफ करथिन, आगाँ पेंट साफ करथिन, साया ब्लाउज साफ करथिन, इहे सब तऽ करथिन। इहे सब तऽ कुकुर बचल छलनि बुढ़ारी मे। हे, कथी बजै छ कनिया तू? कथी बजै छ? कथी एकटा बजै बात छी? हमरा कह, हैं, तू अपन घर वाला के नहि साफ करै छहक? हैं? हैं? घर वाली अपना घर वाला के पैर जतै छै, खाय लए बना कऽ दै छै, सेवा सत्कार करै छै, धूप अगरबत्ती देखबै छै, अच्छा। कपड़ा लत्ता करै छै। हाँ। कियाकि पत्नी के लेल पति भगवान होइ छै, कि उल्टा मर्दाबा मौगी के करतै? आब ओ जमाना नहि छै। हिनकरे लए नहि छै। आब दुनू आदमी भगवान होइ छै। तऽ? हँ, एक हाथ से ताली नहि बजै छै। ओ कमा कऽ अनै छै, घर चलै छै तऽ बड़ बढ़िआँ, आ हम यदि ओकर सेवा कऽ देलियै हैं तऽ नहि, जमाना ठीके उनटि गेलै। ठीके कहलखिन, कियाकि भोला बाबा पार्वती के जोतैत रहै छै, धूप अगरबत्ती देखबैत रहै छै, देखै नहि छथिन ने भोगला के? ए, कथी भगलती कथी भगलती शरम नहि होइ छै हैं? से गाँव के रूल हम बिगाड़ि कऽ बुझै छोड़ि देलकै। छियै रूल बिगाड़ि कऽ आब छोड़ि देलकै। आब धीरे धीरे जे रास्ता पर लोग कहै छलै ने आब घर में आबि कऽ कहऽ आ लगलै कहतै नहि तऽ लोग के अखन तऽ करेज लोक कहबे फटै करै छै लोग के करेज फटै करेज हिनकरे फटतै हाँ। लोक के किया हाँ। फटतै हिनकरे करेज फटतै देखै छै ने जे हमरा घर में 40-45 हजार रुपया आबै छै हाँ। आब तऽ ई मातबर भऽ जेतै अमीर भऽ जेतै ऐ हिनकर कनिया के नौकरी छनि आ 50,000 आ 60,000 जे कमाइ छनि हाँ। तऽ बड़ चिकन बड़ बढ़िआँ भेने छनि नौकरी ई जे कोड़ा के लऽ कऽ जे जाइ छथिन आ लुलु लुलु करैत आ धूप अगरबत्ती देखबै छथिन आ ई जे झाड़ू बहारू करै छै हाँ। एकर अथी लाज नहि होइ छनि कथी कनिया के लाज? जब एते कथी? सैलरी छनि कनिया तऽ हमर। नौकर राखि लेथिन कनिया चारि हमर। चक्का कनिया के एहि खसा रखिए देथिन। लेबै आँय? चारिो चक्का लऽ लेबै तखन तऽ आओर तोरा सबके करे नहीं, हमरा सबके करे आओर करे करे तोरा सबके कोनो फटत। चीज लिमिट में रहै छै तऽ नीक लिमिट में लगै रहै छै बुझलखिन कि हैं? नहि अखन तो तऽ- देखलह कहाँ अखन तऽ कोरे में देखलक हँ अबै छै एहिठाम सुता देबै आ नीकसँ करुआ तेलसँ जे पूरा गत्तर गत्तर ओकरा मालिश करबै आ, तखन तऽ देख कऽ करै टेंशन नहि लेथिन सौंसे गाँव में नहि बड़ा बर्दाश्त बनि होतै, चलि जा। रहल छै। बनि रहल छै हिनका मालिश कऽ देतै आबि गेलियै कऽ देतनि मालिश मसला भऽ गेलै रास्ता से आब घरो में घुसि गेलै हाँ, तऽ अरे घुसबे बाजऽ कर। दियौ। अखन घुसबे कैलक अरे हम की कहलहुँ? दुनू प्राणी के लगा के सरहन्ना पर लऽ जायत समाज किया की ये या मोबाइल रूल करू। बिगाड़ के दुनू प्राणी छोड़ने नकल कटा आँय? देलियै। आँय, तऽ कटा नहि देलियै तऽ की हाँ। अहाँके देखने हमर से कहि से हम कि छी। जे तू हो जो आब कमा के लागो हाँ, हाँ, तऽ आओर बढ़िआँ बात। जाय ने तऽ कल किया जाब हमसब आँय? किया जाब औरत से अपना ए, पढ़ल रहतै तखन ने। जानि तऽ छौ। औंठा लगबै छै बेसी पढ़ल लिखल छौ ने कहलकै जे- मुखिया के घूस दऽ के विकलांग के सर्टिफिकेट लगा के नौकरी कर लेलो सएह बुझै छौ हम यार अपने आप में बीएस कइने छी हाँ, तऽ BA केने छौ तऽ घरे हाँ, बैठल छै। घर बैठब ने तऽ की हाँ, तऽ- माय बाप बियाह ए। कऽ देलक मर्दावा कमा के खिएतै ए हम कनिया मर्दावा संगे। हाँ मर्दवा कमा के खिएतै नहीं जे कमा के खिएतै तऽ मर्दवा के चारि हाँ, झाड़ू झाड़ू मारतै। देतै ने तऽ हिनकरे चारि झाड़ू कहतै, मारतै। पोछा लगा हैं? पैर जात बर्तन घर जतबै नहि जतबै नहि जाइत रहै छै तोरा साथ लागत तऽ जे हमरो सेवा रहतै जाय ओने करम हम करै छी सेवा कर। से के सेवा करम तब मे बाप पे कि से सौंटा रह सेवा अरे करम तऽ बाजऽ। नरके में ना जायब। पाबै छै हाँ हाँ। से नहि रे पाबै बाजऽ दियौ बाजऽ दियौ सही बात कियाकि भगवती अथी चलि पूरी छी हो चुपचाप। ना कहती है जे हमरा तऽ तोरा ठाम घर बने ला एली जाब नहीं तऽ घर तऽ कथी बने ला? कथी ला? हैं? कि लाइत तोरा बोलबे चल के आएली। जेना कटहर पे आय, हम बोलबे ला नहीं तऽ तोरा ठाम कथी थूक फेके ला एलियो तऽ थूक कहै ला फेके ला एलियो तऽ चल जब गेलै। रूल रूल के सुधार ए, ई गाम के मुखिया मुखिया। सरपंच जाहि दिन गाम ए में जेना रहै छै, कटहर तहि पाकि कऽ फटि जाइ छै तेना फटि जेबा कथी ला चलि एलहुँ हम? जो छिया सब कहीं के आ, छोड़ू ना हाँ। अहिना लोक सब बजैत रहतै बुझलियै बाजे दिया ना कहै छै ने बजते बजते एकरा सबके दिन चलि जेतै बजते बजते बाजते चलि अपने जेतै। चुप भऽ जेतै हाँ। अहाँ चलि की एलियै ताहि केना लेल- एलियै एते दूरसँ कहू तऽ अहाँके पैर दुखा गेल हैत बुझी आँय? पैर तऽ दुखाइए गेलै एलियै के रास्ता पर कहलियै कि अहाँके पेरा पेरी ताकैत ताकैत बढ़ैत बढ़ैत चलि एलियै घर पहुँच गेलै चलू अहाँके लेट लागि गेल घरे ने लोकके करेज फटै छै